आब की कर जाइ छै अङ्गना घर बहारि लै छियै। कनिया उठ तऽ तू खाना बनब, हमरा दै छ बकरी है पाड़ी है, जाइ छी हम गोबर उठा कऽ चौरी, तू खा कऽ ले। उठ तऽ कनिया उठ न, सुनबे नहि करै है, नया कनिया है की करू, ओकरा अलछी लगै है काम करै लए, उठै लए। उठ न है, नहि सुनै छ? कते चिचिया, लोक की कहैत हेतै, कथी लए एते चिचियाइ है? उठ न। बुढ़िया टाइ टाइ करैत रहै है आ सुनैत रहै, अनठौने हेतै, नया कनिया है अनठौने हेतै। कहलहुँ काम करै लए बुढ़िया कर कर करै तऽ केना उठो? उठ ना। सुनै है? केहन घेब्बर कनिया है हमरा तऽ की करू। बेटी पुतहु नया नया आबै छै तैयो आ पुरान होइ छै तैयो हमरा दिक दिक लगा दैए बजैत बजैत, साफे नहि सुनै है। एक प्रति डराइ है जे हमरा साउस उठबै है, हमर साउस कथी कहै है। कहाँ उठल है? ले हम जाइ छियै, ले अपन बारह सोहरा, हमरा बकरी है, हम जाइ छियै चौरी गोबर तोबर उठा कऽ पाड़ीके घास लबै लए हम जाइ छियै। मैगी हाँ। कथी कहै छै? माये हम कथी बाहर कहै देलियै। छियै? अंगना बाहर देलियै, हम जाइ छियै चौरी, बकरी तकरी निकालि देलियै ग, भैंसी निकालि देलियै, गोबर खसी लऽ कऽ चौरी जाइ छै घास लए, तू खा कऽ लिह। माँ ये सुन न। आँय, कह न। अहाँ बहुते दिन से ई भारी माल जाल गाय बरद वाला काज करै छियै। हँ हँ। बकरी चकरी वाला काज करै छियै। अहाँ ई भारी काज नहि करू। आइ जे छै ने भात भनसा करू, आइ हम जाइ छियो। हाँ हाँ, सीखते। आइ हम जाइ छियो। मागे। काज करबै। सीखते काम करे लए सब चीज सीखऽ पड़तै ने। हँ हँ, हम देखी हम छियै तऽ सिखा दै छै, मरि जेबै तऽ फेर तऽ ओकरे भार पड़तै, तऽ सिखने रहबै ला तब तऽ ने ला करतै। तऽ मैं रखनी जो हँ। अच्छा हम जाइ लिया छियै। के जो। माये जाउ अहाँ। अच्छा, भात भनसा वाला काज अच्छा, हम करू। जाइ छियै भनसा कऽ जाउ, देबै। जो, जाउ, जो, जो। जाउ। माँ तऽ चलिए गेलै। चलि गेली। तऽ हम कथी कहै छियै? की? जतऽ जे जाबे जेबै ने हाँ। गुहाली घरमे काज करै ला, ओतऽ जाकऽ रोमांस करबै दुनू पर रहनी। आ बिस्तर में कते रोमांस करबै, नीके नहि लगै वएह छै। तऽ ऑर्गेनिक रोमांस करबै। ऑर्गेनिक रोमांस। कते मजा एतै। कते हम मजा। तऽ फिल्म में देखने छी केना होइ छै, आइ तऽ करबे करबै। रोमांस। माँ तऽ चलिए गेलै। लिअ। बड़ मजा एतै। ऑर्गेनिक रोमांस। कते मजा एतै। चलू। सुनू ने ये। हाँ। मैं तऽ चलि गेलै खाना पकबै ला। हाँ। अपना आरके दुओ गोरे पानी सब एतऽ आयल छी। हाँ। गुहाली घरमे रोमांस करै ला। आब जे जे छै ने हाँ जेबै घुरै ला दोसर जगह। दोसर जगह? हाँ ये। अरे बाप रे बाप, हमर कनिया कते बुझै छै गो, कते बुझै हम छै। कते बुझनदार छियै ने। सएह तऽ। तब तऽ कहै छियो अहाँ कते नीक डार्लिंग भऽ गेलै। डार्लिंग? डार्लिंग छियै बाप रे, अहाँ। आइ जे माय एते हमर तऽ कहबै माय गे, हमर कनिया तऽ हमरा डार्लिंग कहलको से हमरा मन खुशी से। अहाँ खुश छियै ने? तऽ खूब खुश। अब तऽ नया नया शादी भेलै हाँ। तब जे छै छै ने दुख सुख, जते भी दुख सुख अहाँके हेत ने। हमरा तनी कहियो दुख नहि होइ छै। कथी ला नहि होइ छै? हमरा होइ छै ने, हमरा दुख होइ छै तऽ अपना आरके दुओ गोरे प्राणी सब शेयरिंग करबै, बातचीत बाँटबै, तब ने मनमे खुशी हेतै, मनो हल्लुक हाँ हाँ। हेतै। हाँ हाँ, हमरा जे तोरा जे दुख हैत हाँ हमरा दुख दऽ जाब आ हमरा जे हेतै तऽ अहाँके दऽ जाब। भऽ जेतै। अरे वाह नीक रे वाह। बात करै छै। हमरो डार्लिंग जे छै ने बस सुपर से डुपर हिट भऽ गेलै। हम हाँ। हम सुपर से टुपर हिट। एकदम। मैं आते तऽ कहबै मैं गे, हम सुपर से टुपर हिट भए गेलियो। अहाँके रोमांस करै लए आबैया ने? रोमांस? हाँ ये। केना करै छै? अहाँ सिखाबू ने देसी जिका। देसी? हाँ, देसी रोमांस केना होइ छै, गुहाली घर में जेना फिल्म में हीरो हीरोइन सब करै। अपना आरके दियो गोहालिए छी तऽ अपना आरके हीरो हीरोइन छियै ने। हाँ ये। अपना आरके बड़ रोमांस नीक बात करै छी। कहलियै। दाँतो माजि लेबै आ माय भनसा बनेने हेतै। दाँत माजि कऽ ने तब कथी करबै अहाँ? दाँत माजि कऽ नहेबै। नहेबै? हँ, नहेबै तऽ नहा कऽ अगरबत्ती लऽ कऽ अहाँके पूजा करब। पूजे टा करबै? तऽ कथी? गो मैया गो, चुम्मा नहि देबै हमरा? बक। कथी लए भाग करै छियै? लोगो सब सुनते की कहते, बजर खसू दए कऽ। तऽ रोमांस केकरा कहै छै? तऽ चुम्मे डालै छै तबे टा रोमांस होइ छै। हँ ये, अहाँ बाते नहि बुझै। अहाँ फिल्ममे नहि देखने छियै केना रोमांस करै छै? फिल्म आरमे तऽ देखैत रहै छी। तब अहाँ करू ने। ठीक है। चुम्मा दियौ ने हमरा, तब ने मजा एतै। रह न। देखी कते नीक नीक खुला हवा सब बहै छै, मूडो बनि गेल छै। अरे तोरी खा, एना करू ने। एना हरा भरा जगहमे के रोमांस करऽ पेतै? आइ मम आइ माँके झूठ बोलि कऽ आयल छियै एहिजन। रोमांस करऽ। देखो, काजो कुछो नहि करने छियै। तब आइ तऽ मौको भेट गेलै रोमांस करे ला। मौका, हाँ, रोमांस रोमांस। तब अहाँ बाते नहि बुझै छियै। अहाँके हम डार्लिंग कहै छियै तऽ अहाँ वएह बातमे बड़ खुश होइ छियै। अहाँके हम डार्लिंग कहै छी तऽ हम तऽ खुशे छियै इएह बातमे। खुशी हमहूँ तऽ तऽ नहि होइ खुशे छै छी ने। तऽ तब तऽ छुआ छुए हेतै तब ने हाँ, लिअ। मजा एतै। एहिमे के चुमा लऽ लिअ। ये, केना बजै छियै? तऽ? कपड़ामे के केना के चुम्मा देबै अहाँके? तऽ कथी? मुँहमे दै छै तब ने मजा आबै बक। छै। अथी आइए ले ने, अथीमे ले ले चुमा। ये, अहाँ केना बजै छियै? कपड़ेमे के चुम्मा देखी लेबै? तऽ, तू सब कथी कर छियै जा हाय? तोरा सबके पठन छै, देख तऽ ई काम सब सबटा छै कर ले। भए गेल। आँय, देखी तऽ ई सबटा काम छै कि हँ नहि छै? बैठू, हम काम करै बाप छी। रो बा, एक रति ने एकरा आरके डर भर होइ छै, एक रति ने डराइ छै। शरम ई देखी तऽ। भए गेल। कथी एहन कहै छी करै हौ? छी। गो कथी बुढ़िया कहै के छै? केना के पता चलि कथी गेल? कहै हे। हँ। गो कथी कहै छी? भए गेल। हँ। हमर कनिया की कहलै? हँ। हमरा कहले कि अखनी कोइ नहि छै, अपना आरके दुनू गोटे रोमांस। वाह, हमरा सबके नहि बुझने छी। तू सब कथी लए ने बजै छी? और हमरा कहले माय गे। भट। अहाँ रोमांस नहि बुझै छियै? नहि, हमरा सब बूढ़ भेल आइ काल्हि के पुतहुए सब छै के। रोमांस केकरा कहै छै? केहन कहै छै, केहन? भट। गे, कते जोर से बजै छै, केना के समझेबै केना बुढ़िया कऽ समझेबै? माय गे, माय। तू काम करने हमरा आ। देखै छी काम करे के है ई। हमरा आरके जाइ छौ अंगना, भात खेबो। हँ, जा, हम जाइ छी। चलू। चलू। पकड़ा गेली ने। देखै छियै। ढंग सो बजे के ई सबटा देखी तऽ। ई ये ले कहले घास दही बाल्टीन लऽ जाइ, कुछो के नहीं है। ई पुआर तुआर सबटा एहने है जे ओहने है।